ए आबो करै छै तऽ हाथ डोलबैत अबै छै हँसुआ चाहे खुरपी लेतै तऽ नहि होतै ई घास सब साफ कऽ दैतै तऽ तो केहन मत सुन ओहि बुढ़वा है गए हाँ हम हमरा टेंशन से कपार फटैया आइया हाँ ये बाबा ओ छोरा जे कहलकैया कहीं कऽ लेने होतै तब की करबै अरे भाई, कोन पागल आदमी है टेंशन दिया अबे हमरा बस हमरा चाहे बिना अहाँके बिना पूछने ओ कोनो काम करै छै जो बियाह कर लेतै आइ काल्हि जमाना खराब है हमरा टेंशन वही ला एक जमाना खराब है तऽ खराब है हमर बेटा खराब न है ओ हमरा अहाँ से बिना पूछने बियाह कहिए नहीं सके कहिए नहीं सके हम एके गो बात कहै छी कतौ लड़की देखू आ दहेज तहेज लऽ कऽ बढ़िआँ से छोड़ा के बियाह करा दियौ टेंशन मुक्त हो हम तऽ से बरू हो भेलै मारि लगवा बियाह वाला बात और कहि देलियै वएह ले ओतबे ले मारि पड़तै चल तऽ अच्छा ठीक एकरा कोरि दिअ आ बढ़िआँ से एहिमे साग छीट दै छी ए काकी एकरा के मारल हिया रे बजबे कर हे एक्शन के बात नहीं मारबै कथी बज देलको तोहर भाई बियाह के भोज मांगे छला तऽ मारबै नहि ए तो तू अपने मने मार बैठ भाई तोहर बेटा बियाह कर लेलको से कुछो नहीं हमर भाई कह देलको तो तू मारबा ही बियाह कर लेलकै हां अरे ठीक है बियाह कऽ लेलकै रे अब हमरा कथी पूछै छै कि आप घरे जाके देखबा ही ये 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 टी बाबा ये कथी बजै ये हमरा भाई के मारल है दुनू कोई मिल के आ दोसर दिन से तो मारल है तो ठीक नहीं होतो से कह दै छी अरे बौआ रे नहीं चलो पूजा ये चलो हमरा सबके हम सब की जाने गेलियै तो मारे बैठबा चल भाई चल ये सोना का ढेरी में तोड़ ये सोना के ढेरी में चोरी भऽ गेलै ए, चुप रह चिचियाइए तऽ यदि उ बियाह कऽ के लायल होतै घर में तऽ ओकरा घर में नहीं रह देबै छुटिया के नहीं बाहर निकाल देतै तऽ फेर की चलो तऽ ठीक कहली हाँ रह देबा अहाँ के नहीं कानून नहीं खाली चलो कैला कनबै ओकरा मुंह थोड़ कने भगली तऽ एक बाप के बेटी नहीं भैया तो कते बड़का गलती कर लेला माय बाबू होतो तो कथी तोरा करतो हमहूँ टेंशन में छी गई हम अपने बहुत टेंशन में छी एहन टाइम में थोड़ा हिम्मत दिए के चाही कि आरो डराबी छै देखी ना बाबू अहाँ देखै नहि छी से बाहर है आबि के बीच में बैठल छियै उठू ना की कहिया कनिया बड़ टेंशन में छी टेंशन हाँ कथी के फूलो के शादी कऽ देली उ गेलै ससुरा ओकर सास ससुर अपनेलकै कि नहि अपनेलकै तही के बात के हमरा टेंशन भऽ रहल है झूठो के टेंशन लऽ के बैठल रहू एक बार जे फोन करबी से नहीं हो आ झूठो के मुंह लटकैने अहाँ बैसल है उठू करै छी फोन पुछियौ ना हालो चालो तो पुछियौ ना गेलै ता सुनिया सुनिया हेलो हेलो हाँ बौआ हाँ बाबू गोर लागै छी खुश रह खुश रह आगे बौआ हाँ कहलियो बियाह कऽ के जे घरे गेली तऽ तोहर सास ससुर अपनेलकौ कि नहि की कहियो बाबू जखन से घरे आयल छी तखन से सास ससुर घरमे हेबे नहि करे खाली एकटा ननद के मात्रे देखलिए तऽ सास ससुर से अभी तक ला भेंट घाट नहि भेलौ हँ नहि जा सास ससुर से भेंट नहि भेलै हँ नहि भेलै भेंट ला हेलो गोर लागै छै भौजी हाँ नीक रहू सुनू ना फूल बौआ हाँ देखियो अखन तक तऽ सास ससुर नहि आयल हबा नहि। आ आयत नहि तऽ अपना सास ससुर के बढ़िया जकाँ गोर लागब मीठ मीठ बात बजब डटबो हटबो करत नहि तऽ सही के रहि जायत कथी करबै होतै होतै लू नीक से रहू अखन तऽ राखि दै छी होतै अहूँ सब नीकसँ रहब होतै लू लू बाबू लू एना कऽ के समझाबऽ पड़े है बुझली छी बाप आ एको रति बुद्धि नहीं हमर से बेटी के केना कऽ के समझाबऽ पड़े है से तू भोजाइ छ तू समझा देल तऽ भऽ गेल हाँ जाओ ओहि से बाहर छी चाय जल्दी बनाब हम ताले ओए बैठल रहै छी बना दै छी ना चाय के भूखल रहै छी यहाँ आबऽ से पहिले तऽ तू चलि जा ना। बात तऽ सही कहै छै, हमरो बहुते डर होइ छै। यानी ऐसा नहीं, बाप के डर है तो मुतबा नहीं करे छे, बियाह केना कऽ लेल? सही बात है कि झूठ बात है? जल्दी बात। माई गए, सही बात है, भौजी घर में है। कथी बजले? भौजी के नाम लै छै, एका घर माइन लेल कतौ भौजी केला मान गेले? हाँ। आय हाय जूता बजा खेला तो ओकरा बजा खेला बजा खेला। ए तोरा की हौ? तोरा की हौ? तोरा की हौ? बियाह बियाह केले ओरे के बड़की वाला केना केना कऽ लेलकै गै? सब में पानी फेर देलक, कौन पर पानी पानी फेर देलक। बात ओते खर्च भेलै, हम हिसाब जोड़ने छै, उ कतऽ से आतै? एक नंबर के कुत्ता है, सब वहां पर गेल है, यहाँ पर गेल है। ए खबरदार, हम कुत्ता छी। ए अहाँ दिल पर कैला लै छी? ए, कहब तऽ हम दिल पर नहि लेब। ससुरी चाय में दुबे के बाजी ससुरी जन्माबै तऽ हमरा दुख नहि लागत, ओहिसँ बेसी दुख होतौ हमरा। हाँ, दिमाग खराब कर देलक। गय दैया, गय दैया, खानदान के नाम नाश केलकै गय रे। रे केहन के जन्मल छै रे? रे देने बाप होते ने बेटा हो, हम नहि रह देब। निकाल निकाल हमरा घर से। निकाल। गय के केना घर में तोरा रखियो? हे हे हे, लोक सब अबै छै। पैसा जे बुड़ि गेल। बुढ़ी गेलै, बाद में देखल जेतै ने। नम्बर होतै। काकी, हमर भाई इएह बात कहने छलौ तो मारने छली ने, अब देखे सामने में नहीं छला बुझल बुआ रौ। हाँ, हमर बेटा बियाह कऽ लेबै। काकी, आब जब बियाह कइए लेलकौ तऽ एहिले बाहर में की नौटंकी कर छै कि घर में लऽ कऽ जेबे? बारो विधवा की है। हाँ, वही में कल्याणे है, सब गोरा देख लेलकै। हमरा सब घर में छै, जे होतै से बाद में देखल जेतै। काकी, लैत रह दहेज बड़ लिस्ट में लिख लिख कर रखने रहै छलै ग। केहन तखन ते अगर नहीं चाहिए जीतिए चलो तत मार मार के छोड़ा देलकै, छोड़ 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 दियौ। रे चुप रहो। हाँ। आय दहेज के क्या पूछे है? आय घिउ कता हेरे ले लहरी दालि। दालि। आय हमर सोना सन के बेटा है, बियाह कइए लेलकै त की भऽ गेल? देखो त कते सुंदर कन्या है। ए, हमरा पुतोह के आगा में दहेज कथी है? कथू नहीं है। बौआ रौ, मजाक के लिए हुआ। सचो माय? हाँ, है, सब घर जाय जाय जा, भोज तऽ नहीं करब, लेकिन बेटी बेटा पुतोह के घर करै छी। ए, भोज करबै कि दोसर दिन करबै? दोसर दिन जाय जाय जा। सबके निमंत्रण देब। चल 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 कन्या। चल खेला खत्म भऽ। आब मन हल्का बुझाइया। फाइनली my बाबू मान गेलै। हमरा तऽ डर लागल छलै नहि मानतै कोई, कह जीव रहै छलै, लेकिन कते नौटंकी बाजी यौ my बाबू। नाटक करै छलियै, अपना सबके झूठे के डराबै छलियै। भगवान, आब हम बड़ खुश छी। बुझाइ मन में से बड़ी बड़का बोझ उतरि गेल। चलू। जा, आइए जगले छियै? नींद होते तब न सुत, नींद नहीं होइया। हमरा अपन नींद होइया, कथी कही अहाँके? कहला नींद होइया, सुतऽ पड़ै ने लोकके जबरदस्ती मन मारि कऽ। केना मन तऽ अहूँ मन मारि कऽ सुतू ने, तऽ अहूँ नहि तऽ सुतै छी। हमरा तऽ बड़ टेंशन होइया, टेंशनसँ अखनी आँखि मुनेबे नहि करैया। हमरा की अहाँ से कम टेंशन है? अहाँके कथीके टेंशन है? हमरा मौगी मुरारिके टेंशन है। डायरी में लिखैत लिखैत एते लिखने छी, उंगली दुखा गेल, पन्ना भरने चलिए। फुसर फुसर बतियाइयो नहि अबैया, बतियाइ अबैया बिगड़ल हार। कहाँ से न कहाँ से उड़ाइ के लऽ एलियै, सब पर पानी फेर देलक। हमरा बड़ टेंशन टेंशन अही के लागी होइया। सोचने रही बेटाके बियाह करब, ई लेब ओ लेब, नाचब गायब, डीजे सब पानी सब चलि गेल। दिल के अरुआ आंसुओं में बह गए, झेलैत रहा। हम कथी झेलब? हमरा तऽ अहाँ लए टेंशन होइया। आँय, बेटाके दूगो किताब कीन दै छलैया तऽ पट दबा डायरी पर लिख दै छलैया। पहिले भगवानके नहि रही मर्जी, कतऽसँ पछनी कपारमे सटि गेल। किछु किछु नहि पड़ैया हमरा। ये छोड़बै नहि हम ओकरा। ई कहाँ से ई कुल नाश करऽ वाली ककर बेटी अनेरा जनमल, ने चिन्ह ने जान, केना हमरा बेटाके संग लागि गेल हैं? एकरा हम तुई तऽ खुआ कने रेशम अगैली तऽ फेर कथी करबै? कथी करब? हाँ? मुँह थोड़बै मुस के मुरी जाका कभी ढौगाला लते जा खर्चा कोई नहीं छो तोहर बाप के लगा लो। चुप चुप, उ जमाना धैल नहीं है बुझला। ओना बुझाइ छै पढ़ल लिखल, एक थप्पड़ मारल हो ने तऽ धऽ कऽ सेक दे दो कन पट्टा। वही दुआरे तऽ खम खाइ छी। फट। बक बक हमरा ने डांटू, हम मुँह रखने छी। एहि धोछियाई के सुख चैन ने छीन लेली तऽ फेर हमर राम। एहिमे सुनू, औतायलासँ नहि होइ छै बुझलियै। अखने किछु करबै ने, लोक जे बुझि जाय तऽ फेर लेनी के देनी पड़ि जाय। ओ जमाना नहि रहि गेलै आब। उहे तऽ कहै छी, ओहिना छोड़ि देबै? आइ सबटा सपना गैत अछि। के छाती मुक्का बजर करै छी।